नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। भारत आ चीन के लेल प्रस्तावित राजदूत सब दू देश बीच के संबंध विकास आ आर्थिक समृद्धि के लेल प्रयास करत। नेकपा एमाले केंद्रीय समिति के बैसार में अध्यक्ष के राजनीतिक प्रतिवेदन भेल पारित। अविलंब कारखाना संचालन के मांग करैत फैक्ट्री के मजदूर सब संगठित होइत आंदोलन के केलक घोषणा। श्रमजीवी एन आ न्यूनतम पारिश्रमिक लागू कर संपूर्ण संचार गृह से आग्रह केलक नेपाल पत्रकार महासंघ आ भारत नेपाल के थप 100 मेगावाट बिजली देवा भेल तैयार। समाचार अब विस्तार से। भारत आ चीन के लेल प्रस्तावित राजदूत सब दू देश बीच के संबंध आ विकास आ आर्थिक समृद्धि के लेल पहल करत बतौने अछि। व्यवस्थापिका संसद के संसदीय सुनवाई विशेष समिति के बैसार में सुनवाई के क्रम में प्रस्तावित राजदूत सब नेपाल के राष्ट्रीय हित प्रवर्धन केनाइ अपन मुख्य दायित्व भेल बतौलक अछि। भारत के लेल प्रस्तावित राम कार्की नेपाल आ भारत के राष्ट्रीय उत्सुकता के बुझि कऽ अपने राष्ट्रीय हित के पक्ष में काम करब बतौने छथि। नक्कली आ देखावटी राष्ट्रवाद के परंपरागत सोच सँ ऊपर उठि कऽ भारत संग संबंध विस्तार करब उनका कथन रहल छलनि। सुनवाई के क्रम में सभासद सब विगत में भारत विरुद्ध आंदोलन कर के पार्टी पोलिट ब्यूरो सदस्य भारत संघ के संबंध कोन रूप में सामान्यकरण करब कहैत प्रश्न केने छलथि। नेकपा एमाले के मंगल सिद्धि मानन्धर माले के सीपी मैनाली भारत संघ भेल 1950 के संधि पुनरावलोकन कर के धारणा माग केने छलैक। तथापि कार्की एहि बारे में कोनो उत्सुकता तथा चर्चा नहि केने छलथि। ओ सीमा क्षेत्र में भऽ रहल आपराधिक क्रियाकलाप रोकऽ के लेल पहल करब बतौने छलथि। तेना चीन के लेल प्रस्तावित राजदूत डॉक्टर महेश मास के दोहरा अंक के आर्थिक वृद्धि दर हासिल कऽ रहल चीन सँ नेपाली के आर्थिक समृद्धि के लेल सहयोग कराबऽ के पहल करब बतौने छलथि। भारत आ चीन जोड़ऽ उत्तर दक्षिण राजमार्ग निर्माण करऽ अपने पहल करब सेहो बतौने छलखिन। नेकपा एमाले केंद्रीय कमिटी के आजुक बैसार से अध्यक्ष झलनाथ खनाल प्रस्तुत केने राजनीतिक प्रतिवेदन पारित भेल अछि। अगहन 7 गते से शुरू भेल बैसार में सहभागी केंद्रीय सदस्य सब अध्यक्ष के प्रतिवेदन ऊपर अपन अपन धारणा राखऽ के क्रम सम्पन्न भेला बाद आइ पारित भेल अछि। एमाले केंद्रीय कमिटी के बैसार काल्हि भिनसर 11 बजे फेर से बैसऽ जकाँ स्थगित भेल अछि। आजुक बैसार में राजनीतिक परिस्थिति, संविधान निर्माण प्रक्रिया, संविधान सभा के म्याद बढ़ावे के विषय में सेहो विमर्श भेल छल। महिला हिंसा विरुद्ध 16 दिवसीय अभियान अंतर्गत आइ धनुषा के ढलकेवर में रैली तथा वीडियो प्रदर्शन कयल गेल अछि। महिला मानवाधिकार संरक्षण मंच आ महिला अधिकार मंच के संयुक्त आयोजना में आइ भिनसर ढलकेवर के बाजार से सयौं महिला सब के सहभागिता में निकलल रैली वन उपभोक्ता महासंघ के कार्यालय में जाकर कोन सभा में पारित भेल आ महिला अधिकार कर्मी बिना करारी जानकारी देने छथि। महासंघ के भवन में आइ वीडियो प्रदर्शन भेल छल। वीडियो प्रदर्शन में महिला हिंसा आ बाल विवाह संबंधी जानकारी सहित के नाटकीय प्रस्तुत भेल बताओल गेल अछि। राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी नेपाल के अध्यक्ष कमल थापा राप्रपा आ राष्ट्रिय जनशक्ति पार्टी के एकीकरण के लेल खुला आह्वान केलनि अछि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ केने साक्षात्कार कार्यक्रम में अध्यक्ष थापा देश में सशक्त वैकल्पिक राष्ट्रवादी प्रजातंत्रवादी शक्ति के आवश्यकता भेल बतौने छलथि। अध्यक्ष थापा 21 वर्ष पहिने वैकल्पिक शक्ति निर्माण के समय में सैद्धांतिक धरातल में रहिकऽ पशुपति शमशेर राणा आ सूर्य बहादुर थापा के एकता के अपने आह्वान केने बतौने छथि। ओ एकता के आधार संवैधानिक राजतंत्र होबऽ पड़त धारणा रखने छलथि। पार्टी एकीकरण के लेल बात आगा बढ़ि रहल जानकारी दैत थापा देश के उग्र वामपंथी धारा से बचाव पैघ आंदोलन के आवश्यकता रहला से सशक्त वैचारिक शक्ति बनाबऽ के समय में आयल बतौने छलथि। जनकपुर सिगरेट फैक्ट्री में कार्यरत कर्मचारी एवं मजदूर कारखाना संचालन के मांग करैत आंदोलन में जाके घोषणा केलक अछि। कारखाना परिसर में आइ संयुक्त रूप में पत्रकार सम्मेलन कर मजदूर एवं कर्मचारी 2 दिन भीतर कारखाना संचालन नहि भेल तऽ आगामी सोम दिन से विभिन्न संघर्ष के कार्यक्रम करऽ के चेतावनी देलक अछि। सोम दिन से जिला प्रशासन कार्यालय में 1 घंटा धरना, मांग पूरा नहि भेला पर 13 गते से 16 गते धरि प्रत्येक दिन 1-1 घंटा बढ़ाबैत धरना देबऽ के कार्यक्रम मजदूर कर्मचारी सब तय के निर्णय केने अछि। एहि के बादो मांग पर सुनवाई नहि भेला पर संघर्ष और सशक्त कार्यक्रम करके मजदूर एवं कर्मचारी सब चेतावनी देलक अछि। कारखाना संचालन करके आ कर्मचारी एवं मजदूर सबक बाकी बकियौता रकम अविलंब भुगतानी करके प्रमुख मांग रखैत कारखाना में कार्यरत मजदूर एवं कर्मचारी सब संघर्षक कार्यक्रम घोषणा केलक अछि। पत्रकार सम्मेलन कारखाना संचालन संबंधी आंदोलन में अपना तरफ से सहयोग क देबाक लेल संचारकर्मी सब के सेहो आग्रह कयल गेल छल। एहि से पहिने कारखाना के मजदूर एवं कर्मचारी सब विगत 4 गते धनुषा के प्रमुख जिलाधिकारी वीरेंद्र कुमार यादव मार्फत कारखाना संचालन में पहल क देबाक लेल उद्योग मंत्रालय में ज्ञापन पत्र बुझौने रहेक। करीब विगत 8 महीना से नेपालक पहिल cigarette factory Janakpur cigarette factory में उत्पादन कार्य ठप अछि। तेना करीब 125 अवकाश प्राप्त कर्मचारी के उपदान सहितक अन्य सुविधा समेत कारखाना के देबऽ के बाकी अछि त कार्यरत कर्मचारी सबक 2 महीना के दरमाहा सहित अन्य सुविधा उपलब्ध कराबऽ के कारखाना के बाकी छैक। कमजोर व्यवस्थापन के कारण जनकपुर सिगरेट फैक्ट्री बंद होबऽ के अवस्था में पहुंचल मजदूर एवं कर्मचारी सबके आरोप रहल छैक। राष्ट्रीय साक्षरता अभियान संबंधी अभियंता सबके 5 दिन तालीम आइ सिन्धुली के कपिलाकोट में शुरू भेल अछि। जिला शिक्षा कार्यालय के आयोजना में शुरू भेल तालीम में जिला के डाडीगुड़ा से हरिहरपुर गट्ठी आ शांतेश्वरी गाविस के 23 गोटे महिला सबके सहभागिता रहल बताओल गेल अछि। 15 वर्ष 60 वर्ष धरि के प्रौढ़ सबके साक्षर बनाबऽ के उद्देश्य से तालीम के आयोजना कयल गेल आयोजक संस्था जानकारी देलक अछि। जिला के सोलपाठाना, बाहुन, तिपलुंग, ग्वालटार, हायुटार आ गोमती स्रोत केंद्र में सेहो काल्हिये से तालीम के शुरुआत भेल जिला शिक्षा कार्यालय सिन्धुली जनौने अछि। नेपाल पत्रकार महासंघ श्रमजीवी ऐन आ न्यूनतम पारिश्रमिक लागू कर सम्पूर्ण संचार गृह सँ आग्रह केलक अछि। श्रमजीवी के शोषण क क कानून पालना नहि करऽ वाला संचार गृह ऊपर कार्यवाही कर महासंघ मांग केलक अछि। महासंघ केंद्रीय समिति के राजधानी में बैसल बैसार सँ संचार गृह अनुगमन के लेल महासंघ प्रेस रजिस्टर, प्रेस काउंसिल आ लगानीकर्ता रहल समिति बनाबऽ के जोर देलक अछि। तहिना देश भरि बढ़ल सेल्फ सेंसरशिप के अवस्था प्रति बैसार गहिर रूप में चाँख आ चिंता व्यक्त केलक अछि। पत्रकार पर सरकारी आ अन्य क्षेत्र सँ भऽ रहल आक्रमण प्रति खेद व्यक्त करैत घटना में संलग्न के कार्यवाही के मांग करैत ओहन घटना नहि होबऽ देबऽ के वातावरण बनाबऽ सरकार के ध्यानाकर्षण करौलक अछि। उप प्रधान एवं गृहमंत्री विजय कुमार गच्छदार जगेडा में बदली कयल गेल काठमांडू महानगरपालिका के निवर्तमान कार्यकारी अधिकृत गणेश कुमार राय के हाजिर नहीं होबऽ देबऽ के धारणा व्यक्त केलनि अछि। राय के मंत्री परिषद जगेडा में रखने छल, मुदा राय अपन बदली गृह मंत्रालय में करबौने छलथि। बदनीयत आदमी के गृह मंत्रालय में बदली त दूर पाई क पैर तक नहीं राख देव के गच्छेदार बतौने छथि। राय के गृह मंत्रालय में बदली कयल गेल जानकारी उनका संचार माध्यम से मात्रे प्राप्त भेल बतौने छथि। गृह मंत्रालय सम्हारला के बाद शांति सुरक्षा में नीक परिवर्तन आयल गच्छेदार दावा केने छथि। सर्वोच्च अदालत संविधान सभा के समय बढ़ावक लेल अंतिम बेर मौका देलक अछि। समय बढ़ावक लेल 3 पैघ दल सब बीच बहस चलि रहल समय में सर्वोच्च एक बेर के लेल मात्रे समय देलक अछि। आब बढ़ाओल गेल समय में सेहो संविधान नहि बनल त जनमत संग्रह अथवा दोसर संविधान सभा के चुनाव में जाय के लेल सर्वोच्च अदालत आदेश देतिक। प्रधान न्यायाधीश खिलराज रेग्मी, न्यायाधीश दामोदर प्रसाद शर्मा, रामकुमार प्रसाद शाह, कल्याण श्रेष्ठ आ प्रेम शर्मा के संयुक्त इजलास सँ समय बढ़ावा से पहिने और कतेक समय लगतेक एहि विषय में एखने अनुमान करबा लेल सेहो आदेश देलक अछि। अंतिम संविधानक धारा 64 विपरीत संविधान सभा के समयावधि बढ़ावा के पूर्ण रूपेण गैर संवैधानिक आ गैर कानूनी अछि कहैत अधिवक्ता बालकृष्ण नेपाने आ भरतमणि जंगम भादव 29 गते सर्वोच्च में रिट दायर केने रहथि। एहि बीच संविधान सभा के समय समाप्त होबा के मात्र 4 दिन बाकी रहि गेल समय में दल सब बीच आगामी समय सीमा के विषय में विवाद उत्पन्न भेल अछि। सत्तारूढ़ माओवादी 6 महीना समय बढ़ाव के पक्ष में त कांग्रेस आ एमाले 3 महीना मात्र समय बढ़ाव के पक्ष में देखल गेल अछि। आइ सम्पन्न माओवादी के पदाधिकारी सबक बैसार 6 महीना समय बढ़ाव के प्रस्ताव केलक अछि। तेना एखनुक सरकार के राष्ट्रीय सहमति के सरकार के स्वरूप देबा पर माओवादी जोर देने अछि। तहिना आइ सम्पन्न कांग्रेस केंद्रीय समिति के बैसार संविधान सभा के समय 3 महीना मात्र बढ़ाव के निष्कर्ष निकालक अछि। एखन एहि विषय में 3 पैघ दल सब बीच शांति मंत्रालय में बैसार सेहो एहि सँ पहिने बैसल छल। दोसर पैघ प्रतिपक्षी दल नेकपा एमाले केंद्रीय समिति के बैसार आइ सेहो राजधानी में जारी रहल छल। बैसार में समय सीमा के राजनीतिक अवस्था, वर्तमान सरकार के देवाला दृष्टिकोण, भावी रणनीति तथा प्रथम राष्ट्रीय प्रतिनिधि परिषद के विषय के बैसार में प्रस्तुत कयल जायवाला प्रतिवेदन के विषय में गहीर रूपे विमर्श भयका एमाले अध्यक्ष द्वारा प्रस्तुत कयल गेल राजनीतिक प्रतिवेदन पारित भेल अछि। काल्हि फेर सँ बैसार बजाओल गेल अछि। दलीय सहमति अनुसार सशस्त्र द्वंद्व काल में माओवादी द्वारा कब्जा कयल गेल घर जमीन फिर्ता प्रक्रिया आइ सँ बर्दिया में शुरू भेल अछि। तीन पैघ दलक स्थानीय नेता सम्मिलित सहजीकरण समिति आइ सँ जमीन फिर्ता करऽ के काज शुरू केलक अछि। किछु दिन पहिने माओवादी अध्यक्ष प्रचण्ड, कांग्रेस महासचिव कृष्ण प्रसाद सिटौल आ एमाले के उपाध्यक्ष वामदेव गौतम बर्दिया पहुंच कऽ सहजीकरण समिति गठन करबाक लेल पहुंचल रहथि। समिति बर्दिया के मैना पोखरि आ सरोबा पहुंच कऽ जमीन फिर्ता केने छलथि। तथापि माओवादी के उपाध्यक्ष मोहन वैद्य समूह कब्जा संपत्ति फिर्ता कराबऽ के लेल प्रतिकार करऽ के चेतावनी दैत आबि रहल अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल कहलनि अछि जे राज्य पुनर्संरचना करैत काल सम्पूर्ण क्षेत्रक जाति आ भाषा के समावेश करब आवश्यक छैक। राजधानी में आइ एकटा कार्यक्रम के संबोधित करैत राज्य पुनर्संरचना मार्फत नेपाल में वर्षो सँ विद्यमान विभेद आ उत्पीड़न के अंत करबा पर जोर देने छलखिन। विगत किछु दिन सँ राजनीतिक दल सब संविधान निर्माण आ शांति प्रक्रिया प्रति गंभीरतापूर्वक आगू बढ़ि रहल खनाल दावा केने छलथि। आइ नवम्बर 25 तारीख अर्थात लैंगिक हिंसा विरुद्ध के 16 दिवसीय अभियान के पहिल दिन घर शांति आ विश्व शांति का आधार नारा के संग 16 दिवसीय लैंगिक हिंसा विरुद्ध के अभियान आइ जनकपुर सहित देश भरि शुरू भेल अछि। अभियान के शुरुआत भेल अवसर में महिला समानता तथा लैंगिक हक अधिकार के बारे में काम केनिहार सरकारी एवं गैर सरकारी संघ संस्था सब विभिन्न कार्यक्रम के आयोजना कर रहल अछि। यह अवसर में ओरेक नेपाल धुनसा आइ जनकपुरक जानकी मंदिर के प्रांगण में वीडियो प्रदर्शन तथा स्टॉल सब रखने अछि। सन 1960 के नवम्बर 25 के दिन डोमिनिकन रिपब्लिकन के तानाशाह राफेल लियोनिदास जुरुजिलो मोनिना अपना विरुद्ध आंदोलन केने रहैक मिराबल दीदी बहिन प्याट्रिका मर्सिडीस मारिया अर्जेंटीना मिनेरभा आ एंटोनिया मारिया टेरेसा मिरावल के हत्या केने छलैक। यह तीन दीदी बहिन के हत्या भेल दिन के महिला हिंसा विरुद्ध के दिन के स्मरण करैत अधिकार कर्मी सब विश्वव्यापी दिवस मनबैत आ सन 1991 से संयुक्त राष्ट्र संघ सेहो मान्यता देला के बाद ई अभियान आरो विश्वव्यापी बनल अछि। एहि अवसर में जनकपुर, राजधानी काठमाडौँ सहित गाम गाम आ जिला क्षेत्र तह में सेहो लैंगिक समानता सम्बन्धी जनचेतनामूलक कार्यक्रम के आयोजना आइ कयल गेल अछि। सिन्धुली में विद्यार्थी सब अज्ञात रोग से विद्यालय में बेहोश होबय लगला के बाद रानीवास गाविस 2 में रहल प्रभात उच्च मावि अनिश्चित काल के लेल विद्यालय बंद केलक अछि। विद्यालय के अनुसार 4 दिन आगू से देखल गेल अज्ञात रोग से एखन धरि में 12 गोटे से बेसी छात्रा बीमार भऽ चुकल अछि। अधिकांश लोक एहि रोग के मास हिस्टेरिया रहल आशंका कर रहल अछि। ई रोग लागवला सब में अपने आप हाँस के, बड़बड़ा के आ कान के लक्षण देखल गेल अछि। कक्षा 6, 7, 8 आ 9 के विद्यार्थी प्रभावित भेल बताओल गेल अछि। विद्यार्थी बीमार भेल खबर सुनला के बाद जिला शिक्षा अधिकारी चंद्र प्रसाद लुइटेल के नेतृत्व में निरीक्षण करऽ के सदरमुकाम से चिकित्सक सहित के टोली विद्यालय में पहुंचल छल। जिला शिक्षा कार्यालय सेहो किछु समय के लेल विद्यालय बंद करऽ के लेल कहने अछि। भारत नेपाल के थप 100 मेगावाट बिजली देबऽ के लेल तैयार भेल अछि। जल स्रोत संबंधी द्विपक्षीय सचिव स्तरीय 2 दिनमा वार्ता के पहिल दिन काल्हि नयाँ दिल्ली में भारतीय अधिकारी नेपाली पक्ष के आग्रह स्वीकार करैत थप बिजली देत जनौलक अछि। नेपाली टोली के प्रमुख एवं ऊर्जा सचिव बलानंद पौडेल के अनुसार बिजली देबऽ के मिति बारे में आइ मात्र निर्णय कयल जायत। हाल रहल प्रसारण लाइन सामान्य मरम्मत मात्र कहियो का 2-3 महीना भीतर में थप 100 मेगावाट बिजली भारत से लाओल जा सक के निष्कर्ष में हाल दुनू देश के प्राविधिक अधिकारी सब पहुंचल अछि। आप जनकपुरक तापक्रम एखन जनकपुर के तापक्रम 22 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। भारत आ चीन के लेल प्रस्तावित राजदूत सब दू देश बीच के संबंध विकास आ आर्थिक समृद्धि के लेल प्रयास करत। नेकपा एमाले के केंद्र समिति के बैसार में अध्यक्ष के राजनीतिक प्रतिवेदन भेल पारित। अविलंब कारखाना संचालन के मांग करैत फैक्ट्री के मजदूर सब संगठित होइत आंदोलन के केलक घोषणा। श्रमजीवी एन आ न्यूनतम पारिश्रमिक लागू कर सम्पूर्ण संचार गृह से आग्रह केलक नेपाल पत्रकार महासंघ। आ भारत नेपाल के थप 100 मेगावाट बिजली देबऽ भेल तैयार। एहि के संग आजुक जानकी समाचार के सब बुलेटिन एहिठाम सम्पन्न भेल। जानकी समाचार के संग फिर से उपस्थित है ताधरि के लेल समाचार कक्ष के सम्पूर्ण सहकर्मी सबके संग हम दीपेंद्र सिंह विदा चाहब। एना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, कर सुनू, आजा हट कर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदखन अहीं सबके अछि, मन माफी कपन बाट ऐसा सुनू। जानकी एफएम सदखन अहीं सबके अछि, मन माफी कपन बाट ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।